प्रणव झा जे छै से मानि लिअ प्रेम विवाहके विरोध करै छथिन एहि पर। ओ मतलब प्रेम विवाहके हम नहि विरोध कऽ रहल छियै। हम बेसिकली विरोध करै छियै कथीके से आगाँ बदलै छै ई जे भागि तागि कऽ जे विवाह दान करै छथिन, जाहिसँ समाजमे गलत सन्देश जाइ छै। हमसब ई उम्मीद रखिए जे प्रणव झा आगू जे छै से राजनीतिमे एकटा नीक चेहराके रूपमे जे छै से सामने एथिन। देखियौ, एखन तऽ फिलहाल हमर कोनो एहन अथी नहि अइ, लेकिन राजनीतिमे एबै जरूर। राजनीतिमे एबै जरूर। एखन जे वर्तमान स्थिति छै, जाहिमे बहुत रास पार्टी छै, मानि लिअ एखन अगर प्रणव झा मानि लिअ ज्वाइन करथिन कोनो पार्टीमे, तऽ कोन पार्टी हुनका लेल जे छै से एखन ठीक बुझना जाइ छनि जे जनताके सेवा करैत होइ? एहिपर कोनो तरहके टिप्पणी नहि देबऽ चाहब। कुमारके सरकार छै बिहारमे आओर गठबंधनके सरकार छै, बीजेपी आओर जदयूके अलायंस छै। ई ई जे छै से एखनका ई कार्यकाल केहन लागि रहल यऽ अहाँके? चूँकि विधानसभाके पीठ पर आगू चुनाव सेहो छै आओर अहाँ एकटा बहुत शराबबंदी छै आओर हर जगह भेटै छै, तैँ लोक पड़ल भेटै छै, तैँ लोक जेल जाइ छै। भेटै छै तहन कतहु ने कतहु प्रशासनके कहियौ या कथूके सरकारके ढिलै छै, ताहि दुआरे। अब झा जे लड़की सब विवाह करथिन, ओ लड़की या ओ हुनकामे ओ केहन गुण देखऽ चाहै छथिन? देखियौ, विवाह जिनकासँ करबनि, पहिले बता दी, हम खराब नहि मानब, इंस्टाग्राम पर रील बनबै वालीसँ हम कोशिश करबै जे नहि हुए, कियाकि हम असगर काफी पड़ि जाइ छियै घरपर भारी। हम नहि चाहबै कहियो रील वाली हमरा नहि चाही, सीधा क्लियर सॉर्टेड। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे, हम शिवम कुमार चौधरी। एखन जिनका लगमे आयल छी आ जिनका संग साक्षात्कार करब, कोनो परिचयके मोहताज नहि छथि। मिथिलाके लगभग बच्चा बच्चा हिनका जानै छनि। प्रणव जी, बहुत बहुत स्वागत यऽ अहाँके जागू मैथिल पर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आओर जे दर्शक देख रहल छी सबके हमर प्रणाम अछि। आओर सबसँ पहिले अहाँके धन्यवाद देबऽ चाहब जे अहाँ एते दूरसँ एलहुँ हेँ, काफी दूरसँ एलहुँ हेँ, तऽ चलू। अहाँके जे छै से एकटा रील बहुत जमानामे जे छै से खूब वायरल भेल रहै, ओ अहाँके छोटका बच्चा सबमे जे छै से ओ कहने 200 250 200 ग्राम। 250 ग्राम वाला। हँ, मतलब ओकर एते डिमांड छै जे हमरा बुझाइए फेर बनबऽ पड़तै। बहुत बेसी हम ओकर 3टा पार्ट बनेने रहियै। नहि, हमसब जखन मानि लिअ अपना पेज पर मे पोस्ट केने रहियै जे हमसब बहुत जल्दी प्रणव झा संगे इंटरव्यू करऽ जा रहल छी, चूँकि हमरा सबके रहै की छै ने, मानि लिअ क्रिएटर सब संगे जखन इंटरव्यू केलहुँ तऽ ओहि कमेंटमे दर्शक सब कमेंट करै छथिन जे आब फलाँ संगे करियौ इंटरव्यू, आब चिल्लाँ संगे। तऽ ओहिमे जखन अहाँके नाम आयल छलै तऽ हमसब ओहिमे लिखने रहियै जे जँ किछु अहाँ सबके सवाल हुए तऽ सेहो हमरा सबके संग राखब ताकि हम ओहिठमा पूछि सकियै। तऽ ओ हमरा कहने छलथि, ई 200 250 ग्रामवला केना हुनका दिमागमे आयल छलनि, कनि ई पुछबनि अहाँ। तऽ उएह चीज हम चाहब जे ई केना अहाँके दिमागमे आयल छल? एक्चुअली देखियौ, 200 250 ग्राम हमरा लोक सबके देखलेसँ अबैए। हम वीडियो उएह बनबै छी जे वीडियो हमरा, मतलब जे चीज हमरा देखै लए भेटैए समाजमे। तऽ एतऽ छलै जे अहाँके जे ओहि टाइममे दुर्गा पूजा रहै, ई 2022के बात छै, आओर ओ ओतऽ आयल रहै धियापुता सब अहाँके। तऽ नहि अबैए बाहरसँ जे कमा कऽ आयत, ओ हिन्दी बाजत गाममे आयत तऽ, आ जाय कालमे मोबाइल बेचत आ जूता बेचत टिकट लए। तऽ ओहीके रोस्ट केने रहियै हम जे अबै छै तऽ तेरे को मेरे को कहलक, कुम्हरके नहि चिन्हलक, आ भाँटा अदौरी पर पोसायल रहै छै, ओ नहि चिन्है छै, आ जाय कालमे कहत, भैया कनि मोबाइल लऽ ने लिअ, नहि तऽ कहत जे 5000 कर्जा दिअ, आयब तऽ दऽ देब या ओतऽसँ भेज देब कमा कऽ। तऽ एकरे कनि हम विस्तारमे बतेने रहियै तऽ वीडियो वायरल भेल रहै। तकर बाद लोक सबके डिमांड रहनि, फेर दोसरो पार्ट बनेलियै तऽ ओहिमे प्रेमी प्रेमिका पर बना देलियै, हाथ जे काटै जाइ छै। तऽ ओ इंस्टाग्राम पर खतरनाक वायरल भेल छै। हमरा बुझाइ पर 3 लाख या 4 लाख तक खाली लाइक हेतै। बहुत बेसी वायरल भेल रहै, तऽ आब लोकके नीक लगै छै। ओहोके लऽ कऽ एकटा सवाल हमरा सबके आयल छलए जे प्रणव झा जे छै से मानि लिअ प्रेम विवाहके विरोध करै छथिन। एहि प्रकारके हमरा सबके सवाल आयल रहै जे प्रणव झा शायद प्रेम विवाहके विरोध करै छथिन, तऽ की ई बातमे मानि लिअ कतेक सच्चाइ छै? देखियौ, हम लाइक हम तऽ कोइ नहि होइ छै कोनो चीजके विरोध करैवला। तनि होइ छै जे कोनो चीज अगर तरीकासँ होइ, सिस्टमसँ होइ, तऽ ओ बेसी बढ़िआँ होइ छै। चाहे ओ मतलब प्रेम विवाहके हम नहि विरोध कऽ रहल छियै। हम बेसिकली विरोध करै छियै कथीके से आगाँ बदलै छै ई जे भागि तागि कऽ जे विवाह दान करै छथिन, जाहिसँ समाजमे गलत सन्देश जाइ छै, जाहिसँ माता पिताके सेहो दुःख पहुँचै छनि भागा दौड़ीमे। तऽ अगर अहाँके मतलब प्रेमो विवाह करैके तऽ तरीकासँ कयल जा सकैए, आ नहि तऽ अरेंजो तरीकासँ होइ छै। मतलब हम बेतरीका ई जे छै खराब चीज, ओहिपर टिप्पणी कसै छियै, ने कि कोनो तरहके विवाहपर। अच्छा, हमसभ ई विश्वास करी जे प्रणव झा आगू राजनीतिमे एथिन? चूँकि एहि प्रकारके बहुत रास सवाल हमरा सबके आयल छलै जे जाहि प्रकारसँ प्रणव झाके मानि लिअ फैन फॉलोइंग बढ़िआँ छनि, तऽ ताहि प्रकारसँ अगर ओ राजनीतिमे आबथि तऽ मानि लिअ जे छै से बढ़िआँ हुनकर वोट रहतनि। तऽ की हमसभ ई उम्मीद रखियै जे प्रणव झा आगू जे छै से राजनीतिमे एकटा नीक चेहराके रूपमे जे छै से सामने एथिन? देखियौ, एखन तऽ फिलहाल हमर कोनो एहन अथी नहि अइ, लेकिन राजनीतिमे एबै जरूर। राजनीतिमे एबै जरूर ई सोचल छै? हँ, महादेव ओहन चेहरा मोहरा देने छथि, बाजऽ अबैए, लोकक सपोर्ट, लोकक प्यार चाही, जे भेट रहल अइ आओर बेसी भेटत। आओर मतलब एकटा होइ छै ने जे लोकके एकटा हम ई मतलब दूटा लाइन कहब, एकरा कोइ नेगेटिविटी नहि मे नहि लेबै, नेगेटिव वेमे। एकटा जे लोकसँ आओर बेसी जुड़ैके हमरा मौका भेटत, मतलब भेँट करैके, हुनकर सेवो करैके, ठीक छै? किएकि एखन हम कनि मनि कऽ पबै छी, भऽ सकैए एहिमे बेसी स्तरपर कऽ पेबै। आओर दोसर चीज जे बिहारके खूनमे राजनीति छै, एकरा कोइ काटि नहि सकैए। मतलब अहाँ देखियौ ने, बिहारके कोनो बच्चा छै जकरा इलेक्शनके बारेमे, चुनावके बारेमे ज्ञान नहि होइ? सभके ज्ञान हेतै। हर चौक चौराहापर अहाँके बूढ़सँ लऽ कऽ बच्चा तक एहिपर ज्ञान दैत भेट जायत जे फल्लाँ जिततै तऽ फल्लाँ जिततै तऽ फल्लाँ जिततै, तऽ एकरा ई भऽ गेलै, ओकरा। तऽ ओ तऽ खूनोमे छै। बीइंग बिहारी चुनावमे तऽ आना ही है। आओर देखियौ, भविष्यमे कनि पहिले अपना आपके किछु बना ली, तकर बाद। अच्छा, एखन जे वर्तमान स्थिति छै, जाहिमे बहुत रास पार्टी छै, मानि लिअ एखन अगर प्रणव झा मानि लिअ ज्वाइन करथिन कोनो पार्टीमे, तऽ कोन पार्टी हुनका लेल जे छै से एखन ठीक बुझना जाइ छनि जे जनताके सेवा करैत होइन? एहिपर कोनो तरहके टिप्पणी नहि देबऽ चाहब। भविष्यमे जहन किछोमे जुड़बै तऽ सब बुझि जेतै, ताहि दुआरे एखन कोनो एहन टिप्पणी नहि देबऽ चाहब, ठीक छै? मतलब एखन ई अपना मोनमे जे छै से बचा कऽ रखने छियै, एकरा आउट नहि करऽ चाहै? हँ, मतलब एखन हम जहन ओहिपर किछु अमले नहि करबै तऽ ओहिपर टिप्पणी दऽ कऽ फायदा नहि छै। जहन अमल करबै तऽ टिप्पणी देबै। नहि, फेर एकटा आओर हमरा सबके विचार ई प्रॉपर हमरा सवाल छल हन जे एखन नीतीश कुमारके सरकार छै बिहारमे आओर गठबन्धनके सरकार छै, बीजेपी आओर जदयूके अलायंस छै, ई जे छै से एखनका ई कार्यकाल केहन लागि रहल यऽ अहाँके? चूँकि विधानसभाके पीठ परमे आगू चुनाव सेहो छै आओर अहाँ एकटा बहुत इन्फ्लुएंसरमे बहुत नमहर ऊँच मतलब जे छै से आब आबि गेल छियै, तऽ ई चीज सवाल हमरा बुझने उचित रहतै अहाँ सङ्गे केनाइ। देखियौ, मतलब किछु चीज खराबो छै, किछु चीज नीको छै। मतलब खराब छै बहुत तरहके चीज, जेना लाइक कहै लए बिहारमे हमसब कहै छियै शराबबन्दी छै आओर ओ हर जगह भेटै छै, तैँ लोक पड़ल भेटै छै, तैँ लोक जेल जाइ छै। भेटै छै तहने कतहु ने कतहु प्रशासनके कहियौ या कथुके सरकारके ढिलै छै, ताहि दुआरे। किछु चीज नीको छै जे गाममे गैसके लाइन लागऽ पड़ै छलैए, बिजली नहि अबै छलै, ई सब चीज ठीको भेलैए। तऽ फिफ्टी फिफ्टीवला चीज छै। मतलब बेसी खराबो नहि कहि सकै छियै, बेसी नीको नहि कहि, इहो नहि कहबै बड्ड बढ़िआँ, इहो नहि कहबै जे साफे खतम छै। बीच बिचौआ चलि रहल छै। तहन देखियौ, एहि बेरवलामे जे जेना होइ छै से देखबे करतै लोक। एकटा लड़कीके तरफसँ हमरा सबके सवाल आयल छलै, शायद हम नाम नहि आउट करऽ चाहब, ओ अपने बुझि जेथिन, जे प्रणव झा विवाह जे छै से केहन प्रकारके लड़कीसँ करथिन। एहि प्रकारके ओ सवाल हमरा केने छलथि यऽ जे अगर अहाँ जाइ छी इंटरव्यू, हुनका सङ्गे साक्षात्कार करब, तऽ एक बेर ई जे छै से हुनका सामने रखबनि जे प्रणव झा जे लड़कीसँ विवाह करथिन, ओ लड़की या ओ हुनकामे ओ केहन गुण देखऽ चाहै छथिन। देखियौ, विवाह जिनकासँ करबनि तऽ पहिले बता दी, हम खराब नहि मानब, इंस्टाग्रामपर रील बनबै वालीसँ हम कोशिश करबै जे नहि हुए, किएकि हम असगर काफी पड़ि जाइ छियै घरपर भारी, हम नहि चाहबै कहियो रील वाली हमरा नहि चाही, सीधा क्लियर सॉर्टेड। आओर एखनका जकरा मॉडर्नाइजेशनके बेवकूफी जकरा बना देलखिन हेँ, सेहो नहि चाही। थर्ड थिंग, नौकरी करैवाली नहि चाही। एकदम सॉर्टेड, अहाँके पहिल बेर हम ई कैमरापर रिवील कऽ रहल छी, जे हमर फैमिलीमे एडजस्ट कऽ सकै, डिसिप्लीनमे रहि सकै, संस्कारमे रहि सकै, बस उएह चाही। आओर मतलब ठीक छै, मतलब जे जे करै छथि से नीक छथि, लेकिन हमर अपन पर्सनल राय विचार यऽ जे हमरा ओहि तरहक नहि चाही। मतलब ई होइ छै ने, जेना अहाँ एकटा किछो लेबहो जाइ छियै कोनो सामान, तऽ अपन पसन्दसँ लै छियै, अनकर पसन्दसँ नहि। तऽ भऽ सकैए किनको ई नीक लागै छनि जे हमरा नौकरीवाली चाही, किएकि हमरा ऑप्शन बहुत भेट रहल अइ, गवर्नमेन्ट जॉब या नॉर्मल जॉब बहुत तरहके, लेकिन हमरा कोइ एहन चाही शालीन, मतलब अगर हमर पूछू तऽ शॉर्ट्स वाली नहि, सूट वाली चाही। नहि, एहिपर मे एकटा हमरा मोनमे एखन जिज्ञासा आबि गेल हन जे मानि लिअ अहाँ कहलियै जे रील्स बनेनहार वाली नहि चाही, ठीक छै, एतौ हम मानि लेलियै। तकरा बाद कहलियै जे आधुनिक जे एखन चलि रहल छै सेहो वला नहि चाही, बेवकूफ, क्षमा चाहब, बेवकूफी वाला अलग चीज छै, बेवकूफी अलग चीज छै। लेकिन एकटा अहाँ बात कहलियै जे जॉब करै वाली नहि चाही, एहिसँ एहिमे की ऐतराज की? हम एते कमाइ छियै जे हमरा नौकरी वाली नहि चाही, कहानी खतम। सोच शब्दमे। हँ, हम एते कमाइ छियै ने, हमरा जरूरत नहि ककरो पाइके। ओना तऽ अगर लड़काके सैलरी नहि पूछल जाइ छै, अपना सबमे कहावत छै लड़काके सैलरी आओर लड़कीके उम्र नहि, तैयो अगर महीनाके अन्दाजा कयल जाय तऽ लगभग जे छै से एकटा अनुमानित कतेकके आसपास जे छै से अहाँ, चूँकि बहुत रास अहाँ ऑन कैमरा स्टेटमेंट एहि प्रकारके देलियै यऽ, तऽ चाहब जे ई एक बेर खुलासा करी। अनुमानित किछु एहन नहि छै, लाइक हम अहाँके सीधा कहै छी, हम एतेक कमा लै छी जे हमर माता पिता हमरासँ खुश छथि। हमरा कोनो चीजके इच्छा होइए तऽ ओहिमे रुकावट नहि होइए। हम जीवन बढ़िआँ जी रहल छी, एतेक चीज हमरा बुझल अइ। कोइ बिलेनियरो हेथिन आओर कोइ कमो कमाइत हेथिन तऽ ओ हुनकर अपन जीवन, हम एतेक कमा रहल छी जे हमर माता पिता खुश छथि, हमर जीवन बढ़िआँसँ चलि रहल अइ, हमरा कोनो दिक्कत नहि भऽ रहल अइ आओर भविष्यमे बहुत ऊपर जाइके कोशिश रहतै, बहुत बेसी पैसा कमाइके कोशिश रहतै। किछु क्रिएटर सबके सवाल सेहो हमरा सबके लगमे आयल यऽ जे मानि लिअ जे क्रिएटर सब, जेना एज एग्जाम्पल हम अपने परमे कहि रहल छी, हम वीडियो बनाबै छी, लेकिन एहि प्रकारके सवाल क्रिएटर सबके रहै छै, ओ मानि लिअ हमर वीडियो बेसी नहि चलि पाबै छै आओर प्रणव झा आइके डेटमे बहुत जानल पहचानल पूरा चर्चित भेल छथिन, तऽ ओ कई प्रकारसँ जे छै से ओ अपना आपके तैयार करथिन। अहाँके आइडल जे मानि रहल छथि ओसब कई प्रकारसँ तैयारी करथिन जे मानि लिअ ओ हुनको एकटा मुकाम हासिल भऽ सकनि। देखियौ, अगर हमर मानै छी तऽ दूएटा चीज छै जीवनमे अहाँके आगाँ बढ़ै लए, एकटा डेडिकेशन अपन काजके प्रति, एकटा कंटिन्यूटी, जे काज लगातार करैत रहियौ। तऽ हम इएह केलियै, हम कहियो फेल होइके कहियो नहि सोचै छियै। अगर आइ हमरा इच्छा भऽ जायत जे हम कोनो बहुत पैघ काज कऽ लियै जकरा हमरा लोक सुनि कऽ कहतै जे ई पागल छै, हम ओहियो लए कंटिन्यू डेडिकेटेड भऽ कऽ प्रयास करैत रहबै, भले ओ होइ नहि होइ ओहिसँ नहि मतलब छै, हम कोशिश करैत रहबै। तऽ किन जे केओ अगर हमरासँ किछो पूछऽ चाहै छथि एहि बारेमे, एहि विषयमे जे जीवनमे केना की कयल जाय, तऽ कोनो चीजके लगातार करू आओर डेडिकेटेड भऽ कऽ करू, मतलब एकदम पूर्णतः अपना आपके झोँकि दियौ आ लगातार करैत रहियौ, महादेव एक ने एक दिन सफल जरूर करता। एखन हमसब देखै छी जतेक भी क्रिएटर सब छलथि यऽ से पहिने ब्लॉगसँ शुरू केलथि आ तकरा बाद ओसब शॉर्ट फिल्म बना रहल छथि, लेकिन अहाँ जे छै से खाली ब्लॉगे परमे रहै छियै। अहाँ एहि प्रकारके नहि सोचै छियै जे शॉर्ट फिल्म हमहूँ लऽ कऽ आबी, या फेर अहूँके मोनमे एहि प्रकारके कोनो प्लान छै? नहि, हमरा एहि तरहके कोनो प्लान नहि अइ। हम ई चीज क्लियर करै छी, हम नौकरी एहि दुआरे नहि केलियै, हमरा बहुत सारा जॉबके ऑफर भेटल रहए, हमर फैमिलीके बारेमे अहाँ पता करबै तऽ अहाँके पता चलि जायत। हम नौकरी एहि रीजन, एकेटा रीजन रहै जे हम नहि केलियै, जे हम ककरो नीचाँ काज नहि कऽ सकै छी, तैँ अहाँके वेब सीरीज या गानामे हम नहि देखा रहल छी, किएकि हम ककरो नीचाँ काज नहि कऽ सकै छी। लेकिन ऑफर जे छै से आयल हन अहूँके? बोराके बोरा, छिट्टाके छिट्टा भेटल अइ आओर मतलब बहुत बहुत नीक नीक आदमीसँ भेटल अइ, लेकिन हम नहि करऽ चाहै छी। अच्छा, मतलब अहाँ जाहि हिसाबसँ छी अपना आपके बदलऽ नहि चाहै छी, ककरो अन्दरमे अपना आपके नहि राखऽ चाहै छी? नहि, अन्दरमे खाली हम महादेवके आओर माता पिताके छियनि, बाँकी किनको अन्दरमे हम तऽ नहि भऽ सकै छी। अच्छा, एकटा चीजके लऽ कऽ अहाँके माछ मारैके वीडियो सब बेसी आबैत रहैए, तकरा बाद मासु भातके अहाँके बहुत चर्चा चलैत रहैए, तऽ ई अहाँ एहि चीजके प्रमोट करै छियै या फेर अहाँके अपना बहुत नीक लागैए ताहि दुआरे एहि प्रकारके वीडियो बनबै छियै? देखियौ, पहिल बात तऽ हमरा अपना नीक लगैए, आ दोसर बात लोकोके बड्ड नीक लगै छै, भले लोक दूटा निगेटिव कमेन्ट, लेकिन हमर सभसँ वायरल ब्लॉग सभटा मौसेवला छै। मौसवला एकोटा वीडियो एहन नहि छै जे वायरल नहि भेल छै। हम परसू एकटा वीडियो डालने रहियै, ओकरामे देखलियै 2.5 लाख व्यू भऽ चुकल छै, एखन मतलब 48 घण्टा नहि भेलैए। तऽ एहिसँ पहिले डालने रहियै, ओकरो 2 लाख, 4 लाख, 1 लाखसँ कम मौसवलाके व्यूए नहि छै। जे नीक लागै छै तऽ जैं लोकके नीक लगै छै तैँ ओतेक इंगेजमेंट होइ छै, तते तैँ ओतेक शेयर होइ छै। तऽ जे लोकके नीक लगतै हम ओ कऽ रहल छी। हम हरदम कहै छी, पेशा अगर अहाँ कोनो कऽ रहल छियै, अगर कोनो नौकरी कऽ रहल छियै तऽ अलग चीज छै, लेकिन अगर कोनो अहाँ बिजनेस कऽ रहल छियै या कोनो एहन चीज कऽ रहल छियै जाहिसँ पब्लिक अहाँसँ इंटरेक्ट कऽ रहल अइ, तऽ अहाँ ओ काज करियौ जे लोकके पसन्द होइ, ओ काज नहि करियौ जे अहाँके पसन्द हुए। जेना चाय सुट्टा बार जे चलबै छथिन, बहुत बड़का फ्रेंचाइजी छै, गूगल कऽ लेब, हुनकर मालिक अपने नहि चाह पीबै छथिन नहि सिगरेट, लेकिन हुनकर चाय सुट्टाके बिजनेस छनि। उनके स्टेटमेंट रहनि जो बिजनेस वो करिए जो दुनिया को पसंद हो, बिजनेस वो नहीं करिए जो आपको पसंद हो। तऽ बस लोकके पसन्द अबै छै, हम कऽ रहल छी। अन्तमे चाहब एकटा एकटा सवाल अहाँ सङ्ग सङ्ग राखी जे अहाँ कहबे केलियै लड़कीके लेल, चूँकि एहिमे एकटा चीज आब हम पूछब जे लड़कीसँ जिनका सङ्गे अहाँ विवाह करबै, अपना पसन्दसँ करबै या मम्मी पापाके पसन्दसँ? किछु किछु जीवनमे प्राइवेटो रहऽ देबाक चाही, हर चीज पब्लिक नहि होइ छै। बाँकी जे किछो हेतै हमर कोशिश रहत, बाँकी तऽ लिखैवला कपार महादेव छथिन। हमर कोशिश इएह रहत जे कोनो इन्फ्लुएंसर, कोनो इंस्टाग्रामर, कोनो सोशल मीडिया इन्फ्लुएंसर नहि हुए, एकटा लड़की हमर माँ सनक हुए, जेहन हमर माँ अइ तेहन हमर लड़की छै। एखन अहाँ सब देख रहल छलियै बहुत रास सवाल प्रणव झा सङ्गे हमहूँ रखलहुँ यऽ। चूँकि अहीं सबके सवाल छल जे अहाँ सबके मैसेजके कमेन्टके माध्यमसँ हमरा तक आयल छल हन। ई साक्षात्कार अहाँ सबके केहन लागल कमेन्टमे अवश्य बतायब। आओर एकटा बात आओर, आगू आगामी साक्षात्कार इंटरव्यू अहाँ सब किनका सङ्ग देखऽ चाहै छी से कमेन्टमे अवश्य बतायब, आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लेब। आओर जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी से पेजके फॉलो कऽ लेब। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द। भाईजी के हाथ।